बेला वाली कोना छियै अथी की सब कहना रहियै नहि छै राति मे बाबू गेल छलै ने बाबू के कहि देने छै बाबू आनि देतै हे कहलियै तेल नहि छै लिपस्टिक नहि छै देखै छियै आधे लगेने छियै सठि गेल छै बाबू कहने छियै बाबू आनि देतै बाबू के कहने छियै आबैत हेतै बाबू लए के ए तऽ हम जाइ छलियै चौक पर कुछो घटलो यऽ नहि छै अङ्गनामे कनिया आर गे कि नहि छै कनिया आबऽ ने बुझि छी बाबू कहि भेलै से हँ ओ कथी कथी कहने रह शैम्पू लिपस्टिक काजर हँ एहिमे सब कुछ छै बुझलह हँ ओ ई राख एहिमे ओ शैम्पू महगा वाला छै कने कम के खर्चा करिह हेतै आ फेर काम पड़तऽ ने हेतै तऽ अब कहि दिअ हमरा निर्धोख भए कऽ कथी लए तऽ एकटा बेटा एकटा पुतोह तऽ हम ई नहि बुझै छियै जे हमर बेटी नहि छियै से बात नहि छै हेतै बाबू तू दिल खोलि कऽ हमरा कह जे पापा ई चीज चाही कि बाबू ई चीज चाही तऽ से तोरा लए हम नेने अयबह हेतै आ ई नहि जे बाप छै तऽ ई केना कहबै नहि जहिना तोहर बाप छ नैहरामे तहिना बुझाउ आब तऽ जिंदगी एही ने काटऽ पड़तऽ ओ बुझऽ जे हमही छियै बाप हेतै सब जे भी खाय के मन हुए जे लगबै के मन हुए जेहन कपड़ा पहिने के हमरा कोनो चीज के कमी नहि छै हम से तोरा बाप के कहलियऽ जे अहाँ बेटी के कोनो चीज के समझी हम दुख नहि हुअ देब हेतै बाबू साफ नहि हेतै आ ई जे छै से बढ़िया बढ़िया तरकारी तरकारी सठि गेल कि छऽ कहाँ छै ओरा गेल छै तऽ कथी खेबह तऽ करैला लए लिअ कदीमा लए लिअ रामझुनी लए लिअ ए हेतै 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 उएह सब जे छै से कह दिल खोलि के नहि कहलहुँ बेटीमे पुतोहमे कोनो फरक नहि हेतै बाबू ले तऽ तरकारी जे छै से हम लाबि दै छियै चौक पर सँ आ बढ़िआँ से बना दे हेतै कोना छियै यहाँ हर वक्त घरेमे कथी लए रहै छियै कथी करबै तऽ अथी हमर शर्ट आ ओ जींस दिअ आ झोरा दिअ तऽ कोन तरकारी कहलियै यहाँ खेबै बाबूके कहन छै बाबू गेलै चौक पे अरे बाप हमरो कुछो कहू न हमहूँ न नहि एबै ने हमहूँ घर के गार्जियन यहाँ के घर वाला अहाँ नहि छलियै घरमे कोने ने चलि गेल छलियै तऽ बाबू आयल छलै हम बाबूके कहि देलियै तरकारी लाबै दुआरे हम सबेर घरे चलि एलियै कहलियै माल भैंस छोड़ा सबके कहलियै अरे देखियै हम जाइ छियै कनि तरकारी लाबि दिअ पड़तै कनिया राति खुना कहै छलै तरकारी खाय लए नहि नीक लगै छै तऽ चिकनका तरकारी ने अनबै करेला तरेला की सब की सब कहने रहै तऽ यहाँ सब चीज भाभिएके कहै छियै हमरो कहू ने चलि गेल छलियै भैंसमे तऽ बाबू एलै तऽ हम बाबूके कहि देलियै सब चीज भाभिएके कहै छै हमरा तऽ तते आब टेंशन होइए ने जो बातमे सेहो बात हर चीज कोनो चीज कहै छै साला कोनो चीज कहै छै भाभिएके कहल कोनो चीज कहै छै तऽ भाभिएके कहल टेंशने पर टेंशन होइत रहै हमरा तऽ गोटे दए अरे सुनै छ ने कन्या की भेलो रे माल भैंस के नहि देख सकै छी के भेलै बाबू बैठ के अंगना में करै छी की काम धंधा नहि पुराइ छौ हँ हँ ले ने हम कथी लए रहबै अंगनामे कथी भेलै हम रहै छियै सकेत रहै छियै दिमाग हम हरदम जाइ छियै खराब ने। करे अरे की कहै छै एहिमे अनारो ले तो। हेतऽ हेतै आ सेबो छै 1 किलो आ की कहै छै जे तरकारियो आर सेटा सब हेतै बढ़िया से बनेला हेतै हरदम अंगना में घसड़ल रहतो घसड़ल रहतो घसड़ल रहै छै काम धंधा तऽ छौ नहि कोनो बाप के कमाइ पर लीला अथी झाड़ने रहै छी घुरि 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 अंगना आयल घुरि घुरि अंगना बिया बैल नहि देखल छै काम से मतलबे ने राखै छै अंगना में घसड़ल रहै छै छै ने आओर के धिया पुता आओर के करै छै ने काम धंधा लोकके बूढ़ पुरान नहि जाइ छै बाप माल भैंसमे कथी घटत दै छै घरमे कथी घटत दै छै घरमे अपना धोती पिन्हने रहै छी शर्ट पिन्हने रहै छी बंडी पिन्हने नहि रहै छी, आब हम कोनो तोरा बात नहि जमान छी हम जाइए गायमे भैंसमे मालमे कोदारि पारिए बूढ़मे ओते स्टैंडर्ड हम जवान छी एक रति लील धए देलियौ तोरे वाला मे से लए कऽ तऽ कते कहै छी लील धए कऽ पिन्है छी तऽ ओकर लील देलही पिन्है छी ओढ़ै छी तऽ ओते कामो ने करबही हँ हँ बुझै छियै बुझै छियै की बुझै छी तू? बुझै छियै हम जो बाँस पत्ता तोड़ि लिअ भैंस के कुट्टी लगा दिए धिया पुता नहि छियै हम साँझमे फेर दोहऽ पड़तै 5 डिब्बा दूध भाषण करै छी जेना हम कुछो नहि बुझै छी धिया पुता छी आइ जनमल ये दूध पियाबै छी एहन बाप तऽ संसारमे नहि ककरो दिअ केना के पुतोह पर नजर बुरा नजर दै छै बेटी आ पुतोहमे कोन फरक छै एहने एहने बापके गोली मारि दै छै बीच चौराहा पर ककरो कहबो करबै तऽ लोक की कहतै तकर लाज शरम नहि छै बेटाके खुशी लोक खातिर की ने की करै छै लेकिन ई बेटाके दुख दै खातिर बाप रे जे चीज कहबै मौगीके बाबूके कहलियै दादाके कहलियै नानाके कहलियै हमरा कहबे ने करतै आखिरमे सएह छियै ने ओकर घरवला ने छियै हमरा नहि छै सुन छोरा सुन समोसा में छिकना समोसा तक भैया गो एगो की भेलो तोरा गो ए कथी ले कारण छै एगो नहि कुछो भेलै घर में कुछो कहलको कोई कुछो गो बाबू से लड़ाई झगड़ करो देखी गो तोरी ए काने से कथी रहते एगो ए करो से लड़ाई भेलो घर में कलेजा फटि गेलै रे भौजी से गो की कहू भाई तोरी वही खाली तोरा भौजी के लड़ाई भेलो ता ता ताल भारी मार काने छी त गो रे कुछो नहि भेलै हम अपना भविष्य लग कानै छियै दिन राति लग कानै ए तू एना पागल जो कानबी त चौरी चाचर कतो रे जिए के की करबै हम? तोरी लोग बड़ी निकत ककरा खातिर जीबै जनरेटर हम? हम जाइत छी सुर से अपन ओना माथा में देखै छी गो सबके शौक सेहनता छै ने रे बियाह करी हां बहुरिया ल सूती बैठी फदका करी हां आ ई ननैया काल्हि उ ननैया हमरो ने सेहनता छलै किनी रे छै ने त छै ने त तोरा की भेलो हम सेहनता कलेजा मे रहि गेल। हम छियै ने जिंदा लाश छियै घर करे अरे जिंदा लाश हे कथी बजै छै भैया तू गुह परक माछी छियै ए कथी बात कर छै भैया तू खोल के बात करबे ने कर भाई बाबू से लड़ाई छै का कही नहि भौजी से लड़ाई छै ककरो से ना हम अपना तकदीर से लड़ै छियै जनरेटर रे अहिना पागल छौ का नसीब फूटि गेल छै हमर भाग तोरी के। लोग देखता तऽ की कहता कहता बड़ नीक छै एना जमान भए कऽ कानै छै तू टाला ताहि दुआरे तऽ बाड़ी मे आबि कऽ कानै छै कोइ ओहिठिना नहि हम देख जाइ छियै तऽ देखलियै ने हम हम गेलियै तू देखलियै देख लेली ना दोसर आ कोइ दोसर नहि फटि जेतै ओ तऽ नहि देखतै की करबै आत्मा लेखा तऽ। झरैया आँय ओ बड़ी नीक लागै छै चराक चराक छाती उठैया जखनी कहै छै बाबू न नहि हेतै तखनी कथी हम नहि बुझै छियै कथी कहबह तब ने हमरा यौ की कहबो की कहबो अरे घर के इज्जत ककरा कहबै जकरा कहबै सएह लतियेतै जुतियेतै कोइ नहि पतियेतै बाप छौ ने हमर एना गुस्सा ओ तऽ साला साफ मे चला इज्जत मे की जेबै सफा मे नहि देखै छी साफ मे की कहू जनरेटर देखी गो बा देखी कानैत कानैत सूर्य एकदम से नाक फुला लेलकै गो बा गो बा बाबू नहि जो हमर हँ कथी किछो भेलै ओकरा से खास भगवान करो भए जतियै तऽ ई दिन नहि देखऽ हम पड़तै चमकिए गेलियै कहलियै शायद बुढ़वा के नहि किछु भेलै ओहि खातिर कानै छै भैया बाबू छै ने अखनी बूढ़ नहि छै जहिया से बुढ़िया मरलै ने अखनी ओकर शर्टिंग शूटिंग फिटिंग देखली ने बा देखी तऽ बाप रे बाप किछु अपनो के जमाना के लोग उ सब केहन केहन नेता ओकरा आगू में फाइल छै केहन ओ केहन बा। जमींदार के फाइल के बुझै छै कते बुढ़वा से बुझै छ चौक चौराहा पर बैठे छै एहन एहन बात एहन एहन बात सब बाप रे ने है ओ गमछा कोचन बुझात की कहू भीज गेल छै भाई खत्म कर छै बौआ रे नहीं बियाह तऽ तू नहिए केली नेता पटावा ना फकिया नहि करिहा बियाह कथी बियाह केना नहि केना बात बरबरे छौ बौआ कथी भेलै खोल के कह ने हमरा कनी बढ़िया से नहि जो भौजी बेला वाली हां भौजी छै ने तऽ बाबू केना के कहबै गो की भेलै किछु से कुछो नहि भेलै जे भी भेलै आ तऽ हमरा भेलै और ओहि सबके की हेतै तोरा की भेलो बेला वाली छौ ने हां भौजी ओकरे मे बुढ़वा सेटिंग छै रे फसल छै रे हमरा यांग पीट नहि करै छै रे भरि मुँह बजेबो नहि करै छै रे चल एली ने टेंशन मे रे एना उठ तोहर तऽ कोइ नहि छियौ तोहर तऽ टोल पड़ोसिया पर भऽ जाइ छियौ ने जब तोरा एते टेंशन भेलौ तऽ हमर घर वाली छियै हमरा कते टेंशन हेतै हमर बाप छियै हमरा कते टेंशन हम तऽ कहै छियै ई बाप नहि छै ई पाप छियै रे बाप रे बाप बुढ़वा तऽ एहन होइ छलै बुढ़वा एक नंबर के छुतहर छै हे एहन तऽ बुढ़वा एक नंबर के घर ढुका छै जाके पूछिए हे बुढ़वा के दस ओकर गाम में अड़ोसिया पड़ोसिया में छै ने जाके पूछी बुढ़वा केहन छै ने छुला तब जवाने में मरि गेलै बुढ़वा के तऽ एहन छै दस गाम में नाम तऽ बाप रे तब बुढ़िया मरि गेलै रे बाप रे हमर बाप के नहि चिन्हने छी तू जनरेटर अरे तेहन घटुका छै ने तेहन छुतहर छै ने एहन बाप संसार में ककरो ने कहि दिए बुढ़वा तऽ एहन नहि रहे बाप पर से विश्वास उठि गेलियै हमरा रे बड़ा जुलुम के बात तू कहै छै हमरा गो अकाल मृत्यु मरबो अकाल मृत्यु मर के देखा देबो गाछ बांस मने फसड़ी लटक के मर गेलियो ना जनरेटर सही में भैया ना तू बात तू कहे सही बात है बुढ़वा के लेकिन बात बुझे छ अरे सही नहीं रहते तो बाप का डेट आते लोग जाते घर हैं। वाली का डेट आवे रे बुढ़वा लग ई बात हम खोल के बाजबे तोरा ना डर लगे छै लाजे छ हम तऽ बुढ़वा लग ए इहे ना बुढ़वा बाप रे बाप कहत 10 गाम में बुढ़वा के के नहि चिन्है छै जानै छै बाप रे बाप तकरा ई केहन केहन बात अखनी कहै छै हमरा तऽ जुलुम के बात तोरा लागै वो है ना तोरा देख हम गेलो ना सुनिए के अरे ये तक कलेजा चराक रुक, रुक। चराक उठैत रहै छै रे रह हम जाइ छियै बुढ़वा जे भेटतै जब लार गए चली ए भैया ले ते कान ने कथी करबी मुदा कान साहब सब माल भैंस हम चरबै छियै लार किया एक तऽ बोझ के तोरे- घैंच के किया ला तऽ देबै तोरे न- कुटी तोरे काट छियै न। अरे नौकर छियै ये घर के हम नौकर छियै कोई न छियै ए तोरे छै सब सामान परोटी सब जते तते तोरे बुझली ने रे ले ककर छी सब संपत्ति तोरे छै से तऽ बुझलियै हमरे छै लेकिन हमरो रहितो मे नहि छै जो ए तोरा और छै ए तोरा और छै भाई भैयारी जे फाट ले तऽ जो बुआ जो ले ए नहि टेंशन ले हम जाइ छियै बुढ़वा के बात खोलि के कहबै हम।